तो हम लोग जो है पहुंचे, मतलब डेड बॉडी के बाद पहुंचे, देखे कि जो वहाँ पर जो है डेड बॉडी पड़े हुए थे, घर के बगल में घींच के लाया गया था हत्या के। हत्या के। हाँ, उसके तो थाना कितना देर के बाद गेले? थाना तुरंत पहुंचे। तुरंत देखने के बाद तुरंत हम लोग जो है वहाँ थाना आसपास हाँ, देखे सर। कोई पहचान उचान था? कोई पहचान नहीं, ब्लड गिरे हुए हैं, घिसेट के ले गए हुए हैं, पहचान कुछ मतलब मारे के बाद ओकरा घिसटा के लऽ गेलै। ले गए। हाँ। सर ना? जे ओकर बचिया फोनो केलकै तऽ फोनो नहि रिसीव भेलै, तऽ ओ बच्चा एलै घंटा डेढ़ घंटाके बाद, तऽ देखलकै एकरा घरसँ घिसेटमे, घरमे जे किछु हंगामा भेलै, ओकर बाद घसेट कऽ बाहर लऽ जाकऽ मारि कऽ खतम कऽ कऽ साइड कऽ देने, जंगल साइडमे घिसेट। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम मधुबनी के पोस्टमार्टम गृह में छी, जे कि सदर अस्पताल में छै, और सदर अस्पताल में छी। अहाँ सबके बता दी, एतऽ एकटा पोस्टमार्टम गृह में देख रहल छी एकटा गाड़ी लागल छै, जे कि ई बिस्पी से आयल छै। और अहाँ सबके बता दी, एक बिस्पी के बहुत दुखद घटना हमरा सबके बीच घटि गेल, जे एकटा महिला ओ अपना घर में रहै छथिन और हुनका अज्ञात आदमी आबि कऽ मारि दै छथि। आसपास के आदमी नहि जानै छै, आ जब हुनका से मिलऽ लेल घर के परिवारजन हुनका देखऽ गेलखिन तऽ ओतऽ ओ मरल पड़ल छलखिन। आ खैर भी हम भी फिर भी बिस्पी थाना से अनुरोध करबै जे कहीं ना कहीं अपराधी के खोजल जाय और एहन एहन घटना होय से रोके के हेबाक चाही। और एकटा बात और बता दी, सबसे बड़का बात जे एहि बॉडी के पोस्टमार्टम करे लेल जे लोक सब आयल छथि, थाना के जे भी लोक सब एतऽ आयल छथि, ई सब बात हिनका सब से केलहुँ हँ तऽ ई सब कहि रहल छथि जे बॉडी के परिजन सब, ई सब कहि रहल छथिन जे हम राति के 2 बजे से एतऽ बैठल छी, लेकिन जे छै स्वास्थ्य जे पदाधिकारी गण छनि, जे सदर अस्पताल के पोस्टमार्टम जिनका हाथ में हैंडल रहै छनि, ओ अखन तक कोनो रिस्पॉन्स नहि देलथि और न ही अभी तक आके बॉडी के पोस्टमार्टम केलथि। राति के 2 बजे से हमसब बैठल छी, लेकिन अखन तक किछु नहि भऽ पेलैया। विशेष जानकारी लेबै हिनका सबसे जे एते देर से बॉडी आयल छै आ बॉडी कहीं ना कहीं दुर्गंध करतै, ज्यादा जल्दी अगर पोस्टमार्टम नहि भेलै तऽ बॉडी जे छै खराब भऽ जेतै, आसपास ज्यादा लोक सबके दिक्कत छै। सर, अपने जे आयल छियै, बिस्पी से आयल छियै, की कहऽ लेल चाहै छियै, ई केना भेलै? सबसे पहले मामला के बारे में हम जानकारी लेब। मामला तो हम लोग जो है पहुंचे, मतलब डेड बॉडी के बाद पहुंचे, देखे कि जो वहाँ पर जो है डेड बॉडी पड़े हुए थे, घर के बगल में घींच के लाया गया था हत्या के। हत्या के। हाँ, उसके तो थाना कितना देर के बाद गेले? थाना तुरंत पहुंचे। तुरंत देखने के बाद तुरंत हम लोग जो है वहाँ थाना आसपास हाँ, देखे सर। कोई पहचान उचान था? कोई पहचान नहीं, ब्लड गिरे हुए हैं, घिसेट के ले गए हुए हैं, पहचान कुछ मतलब मारे के बाद ओकरा घिसटा के लऽ गेलै। ले गए। हाँ। सर ना? हाँ, घिसटा। अहाँ बिस्पीए से आयल छियै सर? अहाँ परिजन भेलियै? गाड़ी ड्राइवर। गाड़ी ड्राइवर छियै। अहाँ बिस्पीए से आयल छियै, परिजन भेलियै? बिस्पी से नहीं छी, हम सब छी जफरा सब छी। हमरा कहिए ना, हमरा बहिन है। हाँ, हमारा बहिन है। अहाँके बहिन है? हाँ। केना पता चलल अहाँ सबके? हमरा सबके फोन गेल, ओहिके बाद में पता चलल। हाँ, पता चलल। हाँ। प्रशासन कते देर में गेला? प्रशासन के नहीं कहब कते देर में गेल रहे, हमरा सब सब पहुँचल रहथिन। पहुँचल रहथिन। हाँ, हम सब गेली तऽ पहुँचल रहथिन। हमरा सबके 11 बजे खबर भेल, हम सब 12 या 12:30 बजे तक, 12 बजे तक हम सब पहुँचली। पहुँच गेलियै एतऽ। हाँ, हाँ। और ई सब जे छै राति के 2 बजे से एतऽ बैठल छियै, 2 बजे से एतऽ बैठल छियै। राति से 2 बजे से लेकिन अखन तक पोस्टमार्टम नहि भेलै। कुछ नहीं, अखन तक ककरे पता नहीं है, कोई परम क्रिया नहीं है। अहूँ ओतै? हाँ हाँ, वो नहीं, जफरा से बिस्पी के लिए जफरा से देखल बिस्पी आयल गेल छियै। छै, की परिजन छै। लगैया, एते देर पोस्टमार्टम अखन तक नहि भेलै? नहि भेलैया कहीं अखन ना तक। कहीं जे आशा से अहाँ सब आशा आयल सब छियै। बैसल छी जे जेबै कतहु, कोइ ओकरा घरो नहि छै, परिजने के कोइ नहि छै। एकटा लड़की छै आ एकटा जे अखन घायल छै सएह, दुइए आदमी छै, लेडीसे छै दुनू। एकरा सबके कोइ देखभाल नहि, ओतौ नहि, एतै भऽ रहल छै। हमरा सबके इहो काम जे भऽ जेतै तऽ जल्दी जेतै, तऽ संस्कार जे भी हेतै जोगाड़ कऽ कऽ कयल जेतै। सही बात। आँय, तऽ जेबै तब ने करबै, एतऽ काम हेतै तब ने। सुबह 2 बजे रातिसँ बैठल छी, एखन 10 कि 11 बाजऽवला, 10 बाजऽवला छै। कोइ कोइ ध्यान नहि जाइ दै छथिन। हमरा सबके क्रिया जे एहि जमाके समाधान हेतै तकर बाद ने अच्छा, जेबै। हिनकर जे छनि महिला जे छलखिन, हिनकर धियो पुता छनि? धिया पुता छनि 3टा। 3टा। 2 लड़का 1 लड़की। तऽ 2टा रहै छै बाहर, बाहर। पतियो बाहरे छै। अच्छा। आ बचिया रहै छै, तऽ बचिया गांव में रहे छै आ ई रोज आना जाना लगा था। इसका नया घरारी आ पुराना घरारी आना जाना। माने दू जगह मकान दू भेलै। दू जगह छै। तऽ ई अपन हाँ। नयका मकान पर रहै। हँ, तऽ आना जाना रोज के छलै। अच्छा। लेकिन पता नहि 7-8 बजे रिटर्न भऽ जाइ छलै। नहि, देरके कारण जे ओकर बचिया फोनो केलकै तऽ फोनो नहि रिसीव भेलै। तऽ ओ बच्चा एलै घंटा 1.5 घंटाके बाद, तऽ देखलकै एकरा घरसँ घिसेटमे, घरमे जे किछु हंगामा भेलै, ओकर बाद घसेट कऽ बाहर लऽ जा कऽ मारि कऽ खतम कऽ कऽ साइड कऽ देने, जंगल साइडमे घीच कऽ धऽ देने। देख सकै छी, एहन एहन घटना हमर सबके समाजमे भऽ जाइए जेकि लोक अगल बगल के सुनि कऽ मौन भऽ जाइ छै और कहीं ना कहीं सुतला घड़ी में मारि देल जाइ छै। जहाँ तक कि फर्स्ट परिवारजन और पुलिस कर्मी जे एतऽ आयल छथि बीचपी से, ई सब इंतजार में छै। हम राति के 2 बजे से एतऽ छी, लेकिन अखन तक पोस्टमार्टम नहि भेलै। अस्पताल के जे जिनका हैंड ओवर पोस्टमार्टम छनि, ओ अखन तक की जाने कतऽ गोलमाल भऽ गेलखिन। लेकिन कहीं ना कहीं बॉडी जे आयल छै, दाह संस्कार के लेल इंतजार करै छै और अस्पताल परिजन ओहि पर मौन छनि। अखन तक एकर बॉडी के जे छै पोस्टमार्टम नहि भेलैया और कहीं ना कहीं ई और दुर्गंध और कहीं ना कहीं गंध सब भरल हेतै, जे कि पोस्टमार्टम बिना, दाह संस्कार बिना पड़ल छै। वीडियो के बेसी से बेसी शेयर करी और एहि पर कमेंट करी। ई अस्पताल प्रबंधक अगर की कऽ रहल छथि? हाथ पर हाथ धऽ कऽ बैठल छथि। जिनका अंडर ई पोस्टमार्टम हैंड ओवर में छै, हुनका जे छै अखन तक कोनो पता नहि छै, ओ लापता भऽ गेला। वीडियो के बेसी बेसी शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद।